राजा हम नहीं रहबै बुढ़बा बुढ़िया के साथ यो। राजा हम नहीं रहबै बुढ़बा बुढ़िया के साथ यो, मान लिअ हमर बात यो। राजा हम नहीं रहबै बुढ़बा बुढ़िया के साथ यो, मान लिअ हमर बात अरे ई यो। केहन बात अहाँ भोरे भोरे कहि रहल छी? आँय? सही तऽ कहि रहल छी ने। बुढ़ा बुढ़िया किया ने साथ रहबै? कोन दिक्कत है? दिक्कत है ना, अकेले जे रहबै राजा तर तर खेबै तरुआ, अब बुढ़बा बुढ़िया खेते सब दिन नून रोटी मरुआ। राजा हम नहीं रहबै बुढ़बा बुढ़िया के साथ यो, आ मान लिअ हमर बात यो। ई मान बात लिअ गलत ना। ई बात गलत बाजि रहल छै। अतबे बात आइ जे बाबू मैं जेतै कतऽ? आइ अरे कतऽ जेतै, बथाने पर जेतै ना, और कतऽ जेतै? बथाने में किया जेतै? घर दुआर ई है तऽ बथाने पर किया जेतै? अरे बकलोल हमर घर वाला, किया जेतै बथानी पर? बूढ़ भेलै दुनू तऽ नहीं जेतै बथानी पर? रे बथानी पर जेबै, ओतऽ घर चू रहलै हन। आय आ अच्छा। बरसात के समय में है तऽ बुढ़ा बुढ़िया तऽ केना रहतै? हम से आँय? सब कुछ न जाने, बस ओकरा दुनू के बथानी पर ओकर पुरतना बर्तन सब दऽ दियौ आ कहियो बथानी पर जेतै ओते करतै, ओते खेतै, ओते रहतै, बुझलियै? अहाँ जे बात पर जिद बान्है छी जे बन्हने रखने रहै छी का। आय एगो बात कहू? कोन बात? बुढ़वा बुढ़िया के साथे रहै छियै तऽ रोज रोटी तरकारी खाइ छियै। अपना सब अकेले जे रहबै तऽ कहियो अंडा, कहियो मछली, कहियो मीट मटन, सब जे मन करतै से खेबै। आँय बताइ भऽ गेल हन। आय रे कोनो चीज खेबै तऽ परिवार सब मिल कऽ खेबै, अकेले किया बना खेबै पनीर आ मटर? अकेले केना नहि खेबै? अखन जे कोनो सामान नीक नुकुत बनबै छी तऽ आधा से बेसी पहिले निकाल के धऽ ले है बुढ़िया हहिया कऽ। आँय ये कुछो है लेकिन माय बाबू है ना। माय बाबू है। ओकरा तऽ दीही ने पड़तौ। दीह ने आँय? पड़े, ताहि दुआरे तऽ कहै छी ने ओकरा दुनूके बथानी पर भेज दियौ, बुझलियै? तऽ दुइए कोइ रहबै तऽ जखनी जे मन होतै तखनी से बना कऽ खा लेबै आ मन भरि कऽ खेबै। दू तोरा माथा में भूसा कसल है। कनिया। हाँ बाबूजी। अलिया दूध पकड़ू त। ठीक से उतारू कनिया। ठीक से उतारू। आ पीछा करे कथी करे छथिन? उतार देथिन ना। देखियो। अरे पकड़ू ना कोई गोरा। ये धो लियौ ना बाल्टी। ये कनिया केना अहाँ बजलहुँ ये? एक बैठल तो छियै। महींस बिसकल जाय है दिन पर दिन, ओकरा चारा ने हरियरी सब नहीं मिले है का, से महींस बिसकल जाय है का, दूध साफे कम कऽ देलकै। तऽ कम भऽ गेलै तऽ किया ने चोकर दै छहक ओकरा? आँय चोकरे पर होय रौ, हरियरियो कनि काटि के आनतै तहन ने हेतै। आँय आ गाय खिचड़ी जे कहलहुँ रह कनिया बना 4 लोटा भेलै दूध, 4 लोटा। आब गाय सोची खिचड़ी कहाँ बनेबै। छलै 6 लोटा 8 एहि लए लोटा। खाय लए हम बनाबे नहि सकै छियै, गाय लए हम खिचड़ी बनाबऽ जी। देखियौ तें नहि छै से दूध कम भेल जाइ छै। सुनू कथी कहै छियै? की कहै छी? कहलियै अखन तऽ बुढ़वा बुढ़िया से बात कर लिअ, कहियो जाके रहते बथानी पर, अखन तऽ कर लिअ। हमरा हिम्मत नहीं है जे माय बाप के संगे बतियेबै, अहीं कहियो अपना मन से। हिम्मत नहीं है ना? रुको हम ही कहै छी। कनिया कहलू कि आब दूध नापे वाला के नहीं दै के है कन, दूध सब राखू घरे में। अच्छा। अहों खायब दूध आ बौओ के अखन देबै, बुझलियै? हमरा दुनू के दूध नहीं खाए के या, अपने ले जेथिन, अपने दुनू प्राणी खाथिन दूध। जा। कनिया हाँ। की बाजि रहल छी? सही कहि रहल छी खराब हम। रहैया ने कनिया? कहलहुँ जे 1 लीटर के रखै छै दूध, अहाँ खैबै कन बौओ के देबै, अहूँ खायब। हाँ तऽ हम दुनू कोई बेच नहीं कऽ की खेबै। हेतै? हम दुनू कोई दूध नहीं खेबै, अहीं दुनू कोई खाओ। अरे अरे हम सब तऽ खेबे करैत रहै छी। आ my बौओ की कमजोर भऽ कनिया गेलै कन। केना आइ बाजि रहल छियै? अबिते एलियै हन आ ने पानि देलियनि ससुर के, ने हमरा पूछि रहल छै जे माय एलियनि बथानीसँ तऽ नाश्ता आर कर लिअ, जाउ बाहर के हाँ, काम हाँ। देखे लेकिन केना बोलि रहल छी? बथानी से एलखिन हँ, कोई पहाड़ तोड़ के नहीं जे कहीं नाश्ता कर लेथिन। जा। और वैसे भी नाश्ता हम बनेने नहीं छी हिनका सबके। नाश्ता नहीं बनेलू हमरा आर ले? नहीं। कनिया जा, ई कोन बात बाजै छी? अबे बौआ खा रहल छै। My एगो बात कान खोल के सुन लो तू, जते दिन कह देलिन से कह देलिए, अब हमरा बुते पार नहीं लगते, कह दे छी हिनका और जाकर बर्तन भरा लाओ आ बथानी पर जाकर बना के खाओ दुनू। कनिया ई की बाजि रहल छी? सही कह रहल छी हम। एगो पुतोह एगो हमर बेटा, हम दुनू प्राणी से बेटा पुतोह से अलग भऽ कऽ आ भिन्न भऽ कऽ हम बथानी पर खाय लए जेबै, ई शोभा देतै कनिया? शोभा क्या है? सब शोभा देते। लोक सुनते समाज लोग तऽ की कहते समाज लोग की करते आय मरे छियै तऽ हम करै छी करैत करैत आ समाज लोग की कहते कहाना कन्या अगर कोई अहाँके कान भरलक हन अगर सिखेलक हन हम कोई छोटी बच्ची तऽ लोक छियै घर फोड़े के काम करै छै और जोड़े के नहि काम करै छै ताहि दुआरे केकरो बात में नहि आउ केना शान्ति रहतै ई करू अरे कथी लए कानै छी अरे केकरा समझाबै छी एकरा सबके एकरा सबके नहि समझैयौ नहीं समझाओ अरे जब एकरा सबके विचारे है कर हम दुनू प्राणी अलगे खा तो खाई दियो एकरा सबके खाई दियो हाँ आब नहि भेलै ठीक वाला बात रे मन से गोबर गणेश गुबुर गुबुर खा रहल छै आय आवाज तऽ निकले नहीं है मुंह से जो पांच गो समाज के बोला के ला आ बर्तन भाषण रखे एकरा बांट क आ जते बथानी पर क क खेते ओते जल्दी से निकाल एकरा सही कहलिए जब पुत कपूत निकले छै तऽ इएह दिन देखे के लेल मिले छै आ पाँच गो समाज अयतै और की कहते की करबै ई सब समय के प्रकोप है सब समय के अरे समाज हमरा की कहत इएह नहि कहतै से बेटा बाप के भीन कऽ के भगा देलकै घर से इएह नहि कहतै और की कहतै घटेश के रहे पड़त घटेश के रहे पड़त बात सुने पड़त समाजो के रोदना पसारने है रोदना नाटक जे देख नहीं कानू नहीं कानू ई सब सब समय के प्रकोप है कर सब समय के प्रकोप ढोरबा हाँ जो कह रहल ना ठीक नहीं कह रहल तू हैं अरे गांव समाज तोरा थूक देतौ दुसतौ हैं अरे एते उम्र हमरा बीत गेल आज तक नहीं देखलिए आ नहीं पंचायती में गेलिए कि एक बेटा एक बाप के बंटवारा हैं तोरा टेंशन लिए के जरूरी नहीं है हम जते बात कहलिए हाँ उ बात तू सीधे कह दे जाकर बुझल कि नहीं हम ज्यादा बात नहीं सुने चाहे छी हाँ बा बैठ की चुनलाल बाबू ई की सुनै छियै यौ ई घर में की हो रहल हन अहाँके घर में बस मन सुखा बाबू बस जाहि काम में अहाँके बजेलक ओ काम कऽ दियौ जल्दी से। ऐसे आगे बात नहीं बढ़ाओ ऐसे आगे बात नहीं बढ़ाओ अहाँ। ठीक है वो काम तो हम कऽ देब मगर गांव समाज की कहत हैं गांव समाज की कहत हमरा इएह ने कहतै से बेटा एगो बाप के अपन घर से बेघर कऽ देलकै इएह ने कहतै यौ घर से बेघर नहीं करे छियै हम ई ठीक लागतै अपने कहियौ अरे ई ठीक लागतौ तू ही बता ठीक लागे या नहीं समाज लागे बाबू हिनका सबके जे उचित फैसला हेतै ओ कऽ देथिन आब हमर बेटा पुतोहके इएह नीक लगै छै इएह बात सोहाइ छै तऽ कहि देथिन कोई इतराज नहि छै हमरा बाप मायके हम बाप नहि छियै एकर जे छै से दुश्मन भऽ गेलियै दुश्मन बस नहीं कानू नहीं कानू अहाँ ढोरबा अरे अखनो तू सोच ले की कह रहली हन है बता भऽ गेल हन तू जते तोरा कहले बात पर तू आबे ना मेटर पर बात के तीर ने है कर हाँ हमर बेटा जन्मायल हमर हमर बात नहि मोजर कऽ पेलै तऽ अहाँ सबके की मोजर करत अहाँके जाहि काममे बजेलक हन ओ काम कऽ हाँ मगर हमरा ठीक नहीं लग ठीक रहा लागे या नहीं लागे अहाँ कऽ रे हमरा बंटवारा चाहिए अखन के अखन हाँ, ठीक है बेटी ज्यादा ठीक बात कोई करे मतलब की लियो। छै ठीक नहीं लाग लाग रहल ई की कहै छै बंटवारा कऽ दियै में तो बहुत गड़बड़ कर रहल छै ढोरबा सब ई उचित नहीं छा हाँ माय बाप के है बंटवारा चुपचाप रह तू सब चुप रहू अहाँ बौआ उचित की है आ ना अनुचित क्या है से हम जनै छियै हाँ हाँ ठीक छै समाज बाबू अहाँ सब एते अथी नहि करू जाहिमे खुशी रहतै हमर बेटा पुतोह ओ कऽ दियौ तऽ ठीक छै अगर अहाँ सब चाहै छी बंटवारा करे करै लए तऽ हम कऽ दै छी टीवी एक गो सुनल बाबू की चाहै छियै टीवी अहाँ रखबै कि अहाँके बेटा राखत है हिनका से जे पूछै छथिन से टीवी हुनकर छै टीवी तऽ हमर नहिरा के छै के दैया के दैया ओहि समय में हमर बाबू 8,000 में किनने छथिन टीवी आ टीवी चुनल बाबू के पूछै छथिन। ठीक है, टीवी अहाँ के साइड करू। हाँ, है मरवा पकड़ रखिया घर में मुंह देखे है टुकुर टुकुर। रेडी चुनल बाबू, अभी रेडी है, रख लिया। लो इह तो एगो हमर सहारा है, इह तो है हमर एगो सहारा। कतौ अकेले रहै छी तक समाचार में सुन लै छी आ समय पास कऽ लै छी। कतौ जाइ छी तऽ रेडी के अपना साथ लऽ जाइ छी, एकरा बिना तऽ हम नहीं रहब। छोड़ा तू बुढ़ारी में स्टाइल मारथिन स्टाइल। कनिया टीवी अहाँ के नहिरा के रहे तो अहाँ रख लेलिए, लेकिन ई रेडियो तो दऽ दियौ बुढ़वा के। किया रेडियो के हमरा शौक नहीं आसे? आय टीवी में हम सीरियल देखब और एहि में हम शौक यऽ, लेकिन ई रेडियो रहै छलै तऽ बुढ़वा केहुना के जे समाचार सुनै छलै, एहि सहारे ओ जी रहल छलै। कतौ जे छै अकेला रहै छलै तऽ टाइम पास होइ छै। अच्छा कना हमरो की टाइम करै पास छै? करे के है, खाना बनेबै तो टीवी तऽ नहीं लऽ जेबै, ओ तऽ मेमोरी लगा के हम एहिमे आ गाना सुनबै गाना। कनिया समाज बाबू छोड़ दियौ, छोड़ दियौ। हे पकड़ू लू ले दियौ। भऽ गेल मन संतुष्ट भेल कनिया अहाँके? हो तऽ किया नहि। हाँ, आगे बढ़ू, ठीक है, आगे बढ़ू। आगा हम बढ़ै छी। अभी जे पंखा यऽ इहो एकेटा यऽ, अब एकरा बारे में बताउ के राखब? तब दा ई हमर जे है तनखा के जे है पहिला कमाई के जे है पंखा है का से हम केना दऽ पहिला देबै? तनखा में हमरा नहीं भेज के पंखे लेलकै। वाह बेटा वाह, अरे तू जे कमेला तऽ तू कहली हमरा कमाई के पंखा है कर, आ हम जे जिंदगी भर कमेलू तऽ हम ककरा दऽ एलियै रे, ककरा दऽ एलियै? कौन तू तीस मार वाला काज कऽ देलक हो? कौन तीस मार खान वाला तू काज कऽ देलहक? आय रे कुत्तो भी जनबामे है ना तऽ अपना बच्चा के जे प्रतिपाल कऽ लै है, तऽ तोरा हम धिया पुता तऽ प्रतिपाल हमरा केला। हाँ। सही बात कहला बेटा, सही बात कहला। आइ जे कुत्ता हम पोसने रहितू ना तो उ वफादार निकलते, लेकिन तोरा जे हम जन्मेलू तू तो नमक हराम भऽ गेला, नमक हराम। नमक हराम भऽ गेलियै, नमक हराम। छोड़ू चुनल बाबू, जा दियौ। अब आओ ई बाल्टी, आ गया बाल्टी, एकेटा बाल्टी ओ रखने रही उ बाल्टी के। अब बाल्टी अहाँ रखबै? लिअ चुनल बाबू अहाँ। छोड़ा तो बाल्टीन रखते इनका ना, बाल्टीन हम रखबे। बाल्टी भऽ गेलै। ई दूगो पतीला एहि दुनू में से के के राखू? दुनू हम ही रखबे। धिया पुता जब हुआ तो ओकर छठियार मुड़न कथी लऽ के करबे हम? हाँ। पहिले भोज भात करबे। देखिला रे बौआ, अब अब लिअ। ज्यादा बर्तन बाबू के जरूरी नहीं है। हाँ, आई नहीं छै। आई मगर एगो तसला ला भात करिहा, आई टुटलैया जे लोइया ला एहिमे तरकारी करिहा। हाँ। भऽ गेलौ। आई बात में भात खाइहा। लो जा। भऽ गेलै, हटा सबटा हटा। इहो किया देले, इहो राखि ले तू, यहाँ सब खुश रह, हमरा नहीं चाहिए एहि बौआ। बुढ़वा बुढ़िया के इहो बर्तन से कोई जरूरत नहीं छै बेटा, कोई जरूरत नहीं छै। इहो तुहे दुनू रख और खुशी खुशी रह। ई टुटलाहा खाना फटलाहा बना हिनकर कऽ बर्तन छै। खइहा। हाँ। कोनो पठन्ना समाज पर। छै, नगर छै, हम दुनू प्राणी केहुना के जी लेबै, नहीं कोनो बर्तन चाही। भीख दुख मांग के खा लेबै, तोरा सबके बर्तन नहीं चाहिए हमरा, नहीं चाहिए, राखि ले। ढोरबा, अरे सब सामान तू ही बांट लेलही तऽ हमरा किया बजेला? हाँ, बेइज्जती करवाबे ला तो कह ना, एको दे हमरा वैल्यू देली तू? तोरा यही दुआरे बजलिया, कम से कम तू गवाह के रूप में ओतऽ खड़ा रहबहक जे बाबू के हम सामान देलियै कि नहीं देलियै, आ बाबू नहीं लेते तो ओहिमे हम की कऽ सकै छियै? बता तो, नीक नीक बर्तन तू अपने ही रख लेलिया, फुटला हा बर्तन सब my बाप के दऽ देलही। रे आदमी पुरान भऽ जाइ है ना तऽ पुराने चीज ओकरा पंथ पड़ै है, हाँ, नया नहीं चीज पर नहीं चाहत करो। हाँ। हाँ। ओ my बाप तोरा पुरान भऽ गेलो हैं, अब एकरा तू धकेल देबही, नाला में फेंक देबही हैं? आब बंटवारा भऽ गेलै, ज्यादा बात के गिजस ने खार भेल रहल, माथा दुखाय लागल हमर। हाँ, आ ई दुनू मुंह कथी ताकै छथिन? जाउ तऽ अपन बथानी पर अपन फुटलाहा बर्तन लऽ कऽ। जाओ ना मुंह की ताकत मुंह की ताकत जा मुंह की ताकत हां जा। जाओ तो दस। हाँ, जाओ। फैसला भऽ गेलै आब। भगवान। कनिया, भऽ गेल मन में शांति? किया नहि होतै? कऽ लेलिए बंटवारा है? एक बात कान खोल के सुन लिया हमर, जै जमीन पे अहाँ खड़ा छियै ना, ओ बुढ़बे बुढ़िया के अर्जल छै, आ जेकरा बेटा के साथ में अहाँ जिंदगी काटे छियै, ओहो बुढ़बे बुढ़बा बुढ़िया के बेटा छै, बुझलियै? बुढ़बा बुढ़िया के बेटा छलै, आब हमर पति है। अहाँके पति भऽ गेल, अहूँके कोख से औलाद पैदा होत, और जब अहाँके साथ में करत एना, तब पता चलत कि हम अपना सास ससुर के साथ में की केने छलियै। भगवान घर में देर छै अंधेर नहीं, पाप न घुर घुर के एबे करत। ई प्रवचन हमरा नहि सुनावथिन, जाके सुनावथिन कतौ और। एहि प्रवचन के असर हमरा पर नहि होय वाला छै। जाओ कतौ जाओ। केहन जमाना आ गेलै। हे भगवान, कथी ला हमरा दुनू प्राणी के नरक के जिंदगी अहाँ जीने छी? ऐसा बढ़िया हमरा उठा लिया, हम हाथ जोड़े छी अहाँ से। एक माय बाप के बुढ़ापा के सहारा बाल बच्चा होइ छै, आ जब बाले बच्चा घर से बेघर करै छै आ ई हालत में रखे छै, घर से निकालि दै छै, तऽ हमरा जी के की हेतै? भगवान, लौटा लिअ दुनिया से। देख लेलिए दर्शक बंधु, अपने सबके ई कहानी से की सीख मिलल? एक माय बाप बाल बच्चा के एहि उम्मीद के साथ पालि पोसि कऽ बड़ा करै छै कि बुढ़ापा में ओ बाल बच्चा हुनकर सेवा करतै, लेकिन वएह बाल बच्चा बुढ़ापा में जब एहि तरहक हुनका साथ में एहि तरहक जब हुनका साथ में पेश अबै छै, तऽ ई कतेक दुख के बात अइ। एना कखनो नहि हेबाक चाही। माय बाप के अपने सब सेवा करू और एहन गलती कखनो नहि करब जे गलती एहि वीडियो में देखलिए जे एक बेटा पुतोह केलक हन। माय बाप के अपने सब जतेक सेवा करबै, ओतेक जे छै अपने सब मेवा पायब। माय बाप के सेवा से ही अहाँ सब सुखी रहि सकै छी। अहाँ चाहबै जे माय बाप से अलग रहि कऽ, भिन्न रहि कऽ और दुनू पति पत्नी कतबो अगर नीक चीज खायब, तऽ एहन कखनो नहि भऽ सकैए। अगर माय बाप खुश रहता, माय बापके सेवा करबै, तखने जाकऽ अहाँ तरक्की कऽ सकै छी। माय बापके कष्ट पहुँचा कऽ अपने कखनो नहि आगाँ बढ़ि सकै छी। ताहि दुआरे अपने सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन अइ कि माय बापके अपने सब कहियो कष्ट नहि पहुँचायब, माय बापके सेवा करू। माय बापके सेवामे ही सारा धर्म छै। इएह के साथ फेर नया कहानी लऽ कऽ अपने सबके बीच पेश आयब। जय मिथिला, जय मैथिली।